छै गहूँम आओर बुनैके ताल, धान आओर काटलियै जाइ बुढ़िया बैठल बैठल कहै छै धान छानू धान उसनू, अपना बैठल रहै छै कहै छै जा रहै छी। धानोमे तते पटवर छै, बैठ कऽ नहि फटकतै। है कनिया है, जल्दी ला जल्दी ला बने जा रे तते न है ना, खानो बनबै ले छौ तोरा बुझला की। देखक ओना पठरू डिरिया छै, ओकरो दूध पीबै ले छौ। और देखक ने तते न जार हुए लगले ने, बुढ़बा के हम नुंगिए ओढ़ि लेलियै, हमरा चादर नहि मिले, बूढ़ पुरान भेलू देखै नहि छु बुझला की। जल्दी जल्दी लाबऽ। कथी अथी लगल छै, कम पानि लगल छै हमरा हाथमे। आब देखो। आँय? अहाँके बैठल बैठल जा रहल छै, हमरा जार नहि छै। आब नीक वाला बात बजल तऽ कहै छै कम पानि लगल छै, कोनो बात भेल? छानिते तऽ छी अहाँके बैठल बैठल, खानो उसनल नहि होइए खाली। आइ कनो तऽ छौड़ा एतै कहतै गै दादी भूख लगलै तोरा, तऽ कहतै ने कहतै बुढ़िया के नहि बुझै छौ। बेदरो आर बुझै छै ने, बादमे गेल हेतै काम करै लए तऽ धान उसनै छै, हमर दादी अङ्गना बैठल छै। दादा जल्दी जल्दी दहा बना पटरू ट्या कते बजै छै, धानो छिटा जाइ छै। तोरा तऽ ओहिना हम बजै छै तऽ तोरा लगैत रहै छौ। लगतै ने, काम करिते रहै छै, अहाँ बजिते रहै छियै। तकर मतलब हम बजियौ तजियौ ने। ए कनिया दहक जल्दी जल्दी दहक न। ओ बुढ़िया क्या क्या करै रहै छै। हम की क्या क्या करबै, तोहर पठरू बच्चा क्या क्या करै छौ। ए माँ, दूध बना देतियै ने पहिले। नहि, पहिले धान उसैन ला। कोनो से हमर पोता आयत दौड़ल दौड़ल, हमर बेटा आयत दौड़ल दौड़ल, कहते माँ भूख लगल छै, कहते हमरा दादी भूख लगल छै। पहिले क्या पर हमरा करतै? धिया पुता के देखल छै, पठरू बच्चा तऽ हाँ। देखबे करबी। धान उसनल 12 बजते राति, अहाँ भनसा कए कऽ से राखने सब छियै, हम देबै नहि खाय लए, बुझबौ। खाय लए दियौ। दादी गा। हाँ रे बाबा। बनलाओ। देखी बौआ, सएह हम कहै छलियै, मोगिया के कहै छलियै, लेकिन मोगिया बात बुझतै तब ने। कते परब पड़ते से अखनी भूख लग गेल छै पेट में। हाँ। ते माटी के परीक्षा लग जाल छै। दखिन रे, तोहर बापो गेल छौ कोदारि पारे लए खेत, कोनो से तऽ कहतै माय हमरा भात देखाय ल, हम कतऽ से देबौ? अखन मोगिया के कहै छलै धान उसनै ल, उसनै नहि छलै, गेल पठरू बच्चा के दूध। कते परब पड़ छै से हां, ते माटी के परीक्षा में फर्स्ट नहीं हुआ तो गाड़ लाल कर देते मास्टर। खाना बुझ जन बना मोगिया के खाय हन अथी क्या कर। अखन तक भनसो न बनलो, तोरा भूख लग गेल छै हमरा। हम सब नहि बुझबो, बस जे आबै दे मोगिया के खाइ। कते ने करऽ पड़े ताहिमे मोगिया कहै छै कते बजै छै बुढ़िया, बुढ़िया ओहिना बजै छै बिना मतलब के। कहलहुँ तऽ हमरो तते जा नहि चल गेलहुँ, चदर ताकल, चदर नहि मिलल, अन्हारमे हम नुंगिए लए लेलहुँ। बुढ़बा एतै कोनो से कहतै हमर नुंगिए ओढ़ि लेलकै। ए झरना दियौ माँ, करल होइ छै नहीं ना, लबर लबर करे। हय कनिया, की कहब, ओइ छोरा आयल रहै भात मांगै छलै, कनियो भात और बचल छै कि नहि घरमे दिनको मिनको? नहि छै दिनका भात हो। हँ, तोरा तऽ इएह लगल रहै छै, कनि धिया पुता वाला घर छै, धिया पुता लए कनि राखि लै छै एते कोनो से, तऽ तोरा तऽ बुझले नहि बात छौ, तू बुझि कऽ सब चीज ओहिना अथी कहैत रहै छौ। ठंडा समय छै, बेदरा के दिनका भात खिएबै? तऽ की करबाक तऽ तब तऽ तू बना कऽ तऽ रखै नहि छह, अखन मांगतऽ तऽ अखन तऽ तू तऽ बनतबहक नहि बना कऽ। धान उसनल भए तऽ बना देबै। ला हमरा बुते कनि मनि आँच आँच तू अपना से बढ़िआँ से लगाबऽ, तब हम जाउ। कनि बीड़ी पियब। जाउ पीउ गो, जाउ। जाइ छी। जाउ जान से ऊपर घाँच करैए चूल्हा। अखनी तऽ बुढ़िया रहे बैठल चूल्हा लग, तऽ भेलै एको झाँक धान? है कनिया, सहिए में है, जाब हम बीड़ी पिए पिए ताब तऽ तू एक झाँक तू निकालि लेलक धान। देखियौ तऽ केहन आँच दै छै अहाँ, आँच दै छै अहाँके, बीड़ी पर ध्यान दैया खाली आ पोता। हम की कहब, हम बूढ़ पुरान भए गेली, नहि बुझल छौ तोरा, तऽ की कहब आब। तब कहै छै कि लवमे बूढ़मे आओर जवानमे कते फरक छै, जानि कऽ तऽ हम बूढ़ भेलहुँ, की करब, लए जो फल।